जुन्ना बनाउ ने। बान्है छी जल्दी जल्दी जुन्ना। देखै छी बाबूजी के कते ठंडा लगैत रहे राति के, तैं कहले दूगो बोझा लियाबै छी पोरा के, बाबूजी के बिछाना के देब, अपन गरमा के सुतथिन। ई गर्मिया होइ छै तब ने बढ़िया जेते रहतै गरमायल। अखन बान्हू नहि ना, छै, हाँ। खेत वाला नहि छै, अखन जल्दी जल्दी हाँ। बान्हू ने। हाली हाली दू बोझा बान्हि ले चलिए जाके। हाँ। बिछाना के दे बाबूजी के। ये बान्हू। बान्हू ना, हमे बान्हि दू अहाँके। आँ? बान्हिते तऽ छियै। आरो कोइ चीज नहि फरफर करैत छै, ई नहि जे हाली हाली बान्हि लै छी ले जायब दू बोझा। जल्दी करू, बिछाना होतै। अखन नहि छै खेत वाला। आरो धरै छियै पाजा। हाँ। ओना देखतै हे बड़ा खतबंगरा है। से तऽ ओहिके बड़ चलते कनि बदमाश छै। हाँ। आ केहन केहन गाड़ि देत आ से नहि के। देखतै तब ने गाड़ी देतै। हाँ, हाँ। हम तऽ हाली हाली लेके भगै छै, अभी नहि अबै, केकरो से नहि अबै, नहि अबै। बन्हाउ ये, बन्हाउ, पकड़ाउ तऽ जुना। अच्छा पकड़ाबै छी। लाउ लाउ जुना के मेट के लाइ बढ़िया से ना। प्लीज इतना जल्दी लाउ ना, बाप रे कते लेट लगबै छै ई। एते लेट की चाहै छै तुरंते भऽ जाय। देखी कतऽ घुसि गेलियै जुना। हे भगवान, ई बजर खसुआ पकड़ा देती हमरा। अपन पुआर बाइ दोसर लऽ जाइया बोझा के बोझा बान्हि बान्हि के। आँय, आ तोरा कहै छौ मटकी, तोरा कहै छियौ से एक बोझा के तू लऽ के आ घर पर, आ से नहि लऽ के आबै छै। यौ हमरा नहि नीक लगे, मन करैत रहैया घर में से। हाँ, आ ठंडा में ठुठरैत रहै छी से नहि होइ छै। खाना खा लै छै ने तऽ मन अलसाय लगे, ताहि दुआरे सुति पड़ि रहल। मन अलसाय लगे, अलसा देबै हम एक के फाइट में। आ, एक की बुझै बुझै छियै? छैबे है, आइ गे, हमरा कम एक से- फाइट मारतै। एक बोझा के लऽ जेबै तऽ कम से कम घूरो फूकि के सेक सकै छै हाथ सब। से तऽ सहिए अहाँ कहै छी। आ ओ नहि तो देखै छी बिछौना सब कते सर्द लागैत रहे हौ। हाँ। कम से कम बिछौनो तर में अच्छा, तऽ चलू, दबही। एते बोलू ने, आइ अपना सब सबटा ढोके लऽ जेबै। देखै छी, देखै छी, हमरो से घीच लेलको कोइ। देखै छी। की करबै? चोरबा चोरनिया सबके हैजा धऽ लेतै। कह, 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 ई के रे? चल, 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 चल। देखी गई। धर, धर। गा, गा, गा। ए, गा, धर, ये। गा, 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 गा। पकड़ै नहि देबही। आँय, तोरी मजाल जे हमर पुआर लऽ कऽ भागि जेबा रौ। आँय, कनिया ले तोरी पहिल। हमर बाबू बीमार छलै तें ठंडी आँय, बीमार छलै तऽ की भऽ गेलै? आँय, आँय, का मतलब की? दोसर के पुआर फेकलक। अहाँ के पोरा ले लिहन जे हम। अहाँ के पोरा ले लिया। हम ओसी बैठल छलियै दुनू परानी। आँय, जब्बा पकड़ के उठा के बजा। हाँ, पक्का छोड़ दे, छोड़ दे से। पक्का छोड़ दे, जहाँ झटक पकड़। कथी समझ लेली है ये? दा, कथी समझ लेली? धोछिया नहीं, दा कहीं के हारे लग। ये मरता हमरा घर वाला के मार देलक। मार देलक, हाँ? ये मजाल। एकर हम पोरा ले लिया। आय, एकर हम पोरा ले लिया। हम तोरा मार देबो, मार देबो तोरा हम। मर्डर कऽ देबो। धोछिया कहि के मर्डर कऽ देबो। तोर ई मजाल, हौ। छोड़ सब पुआर धोछिया छोड़। नहीं गे। जा निर्झा, जा बाजार खासी। बाजार खासी। आय, आय, आय। तू छेबे धोछिया कहि के। आय, ई हमर पुआर लऽ कऽ भागै छै। है केहन छ दोसर के खर पात चोरी केने घुरै छ बन बाद में। साला ने तऽ तू के बदना बाजबे ने, चोरी करता बाजबे ने। तू जा के बचा आ लइया लेलके तऽ की भऽ गेलै? तऽ ले लेलके तऽ की भऽ गेलै? ए, बेसी बात लऽ ले, भैया लऽ लेतै। चोरी भेल तो हर चल के ओकरा दुनू मेरे पर दुश्मनी कर कुटना वाला बात फेर देखी, फेर एक नंबर अथी करै एक नंबर के तू छा थे। लेकिन तोरा एकरा गलती है। काम खाली छोड़ छोड़ दे। ई कोन पहलवानी होइ छै? जा जा नहीं रू बाजार खसा ई धोचे ई मोट के गा मोट के एकरा पोरा ले ले जाओ त बाजार खा तू हमरा छै। अहे कहियो त हमरा बुढ़बा के त देखै छी दमा के बीमारी है, भरि रात खो खो करैत रहे। देखलियै आग लुत्ती लगो कोई पोरा में एतने बा देखे है, एतने है। है, एतने है। एतने है, दू अब बोझा, होछिया, दू बोझा। मोटकी के दंदनी धरेलकै, सनसनी धरेलकै। है, एतने दंदना सनसनी। कहलियन कि देखियो केकरो सामान ले है त लोग पूछ के ले है। अरे चोरी कनी- किया करते तोरा लेबे के जरूरत तो हमरा से पूछ लेते रह। सही बात, सही बात, चोरनी सही बात कही छै। के एकदम सही बात। है, कथी सही बात ये? कथी सही बात? ऊ किया हमरा उठेला? अहाँ दोगली कुटनी वाला बात कथी सही बात सही छै? करे। दही में ये सही की करे कहै है। छी? एकरा आ, तरफ दही में बजै सही छी तऽ करे ऊ है। गसाइ, हमरा तरफ बजै छी तऽ ऊ गसाइ। जा दुनू तेहने है। पंचायती करे हाँ। आइए तऽ अहाँ दोसर के किया लेबै बिना पूछल? या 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 अहाँ के सै बेटा जिया। हाँ, एकदम उचित बात कहै ई छै। तऽ है दोगली बात कुटनी। एकदम। दुकान करे वाली। एकरा मिठाई तरफ खिया बजै देतै, छी, मिठाई खिया देतै। आब तऽ कुछ दू हाँ, बढ़िया दही मिठाई खिया देतै। जा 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 ले तू छप गया। रे भाई, मौगी के मौगी के साया खींचा खींचा छी रे। तू बजा जे जे मौगी के अरे अरे छोड़ दे ना ये। तोरा मार दबो। जा जा हे। मार देबो, भानस कर छी। मार देबो रे। ये सुना मत चोरनी छै गे। ये धर ये धर धोतिया ओइ छाड़ा जरे जे पकड़ा ले हमरा कोई ना देखा ले झाड़ दे। हरिया के खेत में सोरा देखलिया। झबरा दे। जा तोरा बजबे। तोरा से कथी? बंगला छोड़ छै। फुटवा हमरा घर वाला के मारा। आइ कर फुटवा काम चल जा। खो दे छै। की बुझै छी तू? छोड़ दे। धान के खेत में एहि मर्दा के लेके जे रहे पड़त। गे हम नहीं जाने छियो, ई भुटवा से मन ने भरे होता पचहता सब खो दे। जे ओहि दिन नहि देखलियै मोबाइल पर एगो भतार के कहे, हे ई बड़ा चूड़ी हमरा बड़ा पसंद है, ऑनलाइन कऽ दिना। बड़ धसिया, दुनिया धसिया। रे बगिया हरे तू के बात रे। हे बगिया, बहुत बच्चा की खींचे वाला रे। तू नहीं छीचे के साला रे। तू भाई, बहु नहीं समरे हुआ दोसर जा तोहर बहु ना समझ जर बाप तब दोस्त को। रे भाई देखै छी अहाँ, हम तऽ देखै छी। कुन्नी खाइ छै रे। अरे हल्ला नहीं करू ना। अपन बहू, अरे अपन बहू के लके जाओ घर में बहू बच्चा के खसा देबै। हाय, आग सत रोटी भातरी ना ना देबै। जा। जे सत भातरी ये ना। सत भातरा। ले कोई फुटा, तोरा बस निकल छी, तोरा बस निकल छी। ये कनी कनी झगड़ा उठा लड़ाई करे जा। जाके उठा। जा अपना अपना घर में खाइ दियो। आगे देखियौ तऽ एते गाड़ि देलकै, पोरा उठा के ले जेतै। एकरा आगि लागि जाइ, हे भगवान। लऽ जा, पोरा लागि जा। आगि लागि जा। बाहरी बजार गिर जाओ। झोलिया जाइ। ये की अपना सब करै छी? दुनू के झगड़ा छोड़ाबे के चक्कर में ओनी से उ गारि देलक, अपना सब के ओनी से उ गारि देलक। आइ जा के लोक झगड़ा तऽ कुटना कुटनी अपना है, दुनू के- दोगला दोगली देखियौ। है। नंबर छै दोगला। देखियौ। मुँह देख के मुँहवा परसै है। देखै छियै, देखै छियै। कर फुटवा कर इहे फुटबी चलते से। कहै केकरो झगड़ा लड़ाई में नहि जायके छिछियाई चाही। बबैनी धरे मरि जाय, जे के चले केकरो मौगी छोड़ाबे मर्दा के चाही। झगड़ा लगल तू के की बाजमे रे, ओकरा साला कोर आदमी। फुटि जाय, एगो बच्चा बच्चा फँसि अथी कऽ जाय, के। धोछिया सब पान देलकै या खाय ला, मुँह रंगि जेतै, चल। धोछिया सब नहि तनी गे। देखलियै? अपना सब भलाई सोचलिए कल दोनों के झगड़ा छोड़ा देब, दोनों अपन अपन घर जेतै आ दोनों कोई मिल के अपने से गरिया देलक। गरिया देलकै, उहे ने कहै छी आ दुश्मनी मोल लऽ लेली झूठो पूछ के। बुझियौ यौ चल बौआ। ये चलते कहे कतौ मरि जाय कट जाय कपार फोड़ि देख दूसरे के, लेकिन बीच में नहीं जाय के चाही। सही बात, चलो झूठो के मर जाओ जड़ जाओ। गे दाइ गे दाइ, आइ हमर गैस खतम भऽ गेलै आ कथी पर खाना बनैयै हैं? कोइ जरना दे दितियै तऽ की होइतै? कथी लऽ कऽ अबै, कथी लऽ कऽ जाइ है? आँय कहलियै जरना तऽ रखले छै, ले लेतै तऽ अपना खाना बना लेतै, हम कोनो मना कैले छियै? तऽ जरना हमरा नहि बान्हि अबै, कनका कऽ बान्हि दितियै तऽ की हो जेतै? आ बान्हि दै छी। कहले की यौ, चाय दऽ दियै। मारबो सजा धुमका लगे कपार फाड़ि दे। बस तुरते झगड़ा खेला तुरते चाहिए सब जाइ छै दै लगे। हैं? दोस्ती निभाबै लए जाइ छै। जरना तऽ कहली जरना लऽ लेतै से नहि। तऽ की भऽ गेलै? जतऽ झगड़ा होइ ततऽ प्यारो रहै। कहलियै दऽ दै छै चाय, मुँह ताके मुलुर मुलुर। दही। अच्छा ठीक छै, आउ आउ बैसू। कहली की हाँ से बैस के पी लिअ चाय। चाय बेसी है? हाँ चाय बेसी है नहि तऽ। है तऽ कनका हमरा घरोवला के दे दियौ, नहि पीलखिन है चाय। किया तऽ गैस खतम है ने, तऽ कथी पर चाय बनबै? तऽ कहलियै कि बजा लेतै तऽ पिया देबै हम कोनो मना कैले छियै ये हाँ ए आउ ना चाय पी लिअ ना अपना सबके थोड़े देत चा से अरे कोई की बात नहि नहीं देबै आँय अरे पीतै तऽ किया नहि देबै जत्ता पर 10 गो बर्तन रहै छै ने ओते पर हड़बड़ाइ छै। अरे झगड़ा लड़ाई केकरा के नहि होइ है आँय? से तऽ सही बात की झुनालाल भैया। सही है, सही है। आ हम झट्ठा दिया बोललियै तऽ बुरा न न मानलखिन। नहि, बुरा के कोन बात है। अरे ककरो कोई बोल दै छै, कोन बात है। चला चला चला, या होय के चाही। हाँ। अरे भले झगड़ा लड़ाई करे छियै लेकिन एक ठाम मिल मिलाप से रहब तऽ एक बढ़िया जगह रहला से और कनी ठीक रहै छै। आब एक जगह रहला से चाय कनी मनी केहन भइए जाइ छै तऽ छोट छोट बात चाय लए कथी लए। चाय तऽ बुझाइ शुद्ध खाली दूध में बनल है, बड़ा नीक लगै छै चाय। हाँ, कहली कि कोनो चीज के जरूरी होतै तऽ हमरा से मांगि लेब, हम मना नहि करबै कोनो चीज। अरे कोनो बात नहीं, अहूँ के कोई चीज के जे जरूरी पड़त ना तऽ मांगि लेब हमरा से। हम ऐसे लाथ नहि करै छी, जे चीज से तऽ देखबे करै छलियै पहिले केना दे जाइ छलियै। कहलियै कि आइ राति में पनीर के तरकारी बना लिया। पनीर के? कचौड़ी। तऽ बनाउ ने, अहाँके जे इच्छा हुए से बनाउ। कहली कि ये बहिन साँझ में पनीर के सब्जी बनेबै। कहलियन सब्जी नहि बनेथिन, खाली जे रोटी उटी भात उत होतै से बना ले। अरे कोनो बात नहीं है का, अहाँ पनीर बनेबै तऽ हम कचौड़ी छानि लेबै, खीर बना लेबै आ दुनू के एक ठाम बैठ के खेबै। और बढ़िया बात है। इएह हेबाक चाही, इएह हेबाक चाही। एक जगह बैठ के खाइ तऽ और बढ़िया लागै छै। आनंदे किछु और हाँ, रहत। दोस्ती की हम अपना खेत में ना बंधा कोबी छलियै कनी, बैगन छलियै रोपले। हाँ। सीम छलैया, बहुते है तरकारी खाइ लए। तऽ लेबै तऽ लऽ आ भाड़ा सब्जी सब। हाँ हाँ, सही बात कहलियै। 10 दिन तऽ इएह अहाँके। बाप रे बा, जखनी मोबाइल खोलै छियै तखनी देखै छियै कि खाली मारे पीट वाला न्यूज सब आबैत रहै है। वहाँ पर ओकरा मर्डर कऽ देलकै, वहाँ पर ओकरा मर्डर कऽ देलकै। खाली जमीन खातिर एते विवाद भऽ रहल है कन। आँय, देखियौ तऽ, देखियौ तऽ, एकर की बेचारा के दोष छलै कन। आ तब हमेशा न्यूज ले बौआ, बुझ अतऽ लागल छै। हम घर पर गेल छी, नहि देखलहुँ हँ। की कहै छी, घर पर नहि मन लगा के लेते ताहि पर बैस के अपन आ मोबाइल कहली देखैत की रहै छी। कनी खुरपी हाथ दू न। खुरपी हमरा कहाँ है कन? काज छलै यौ बौआ। नहीं, हमरा पास हमरो कोदारि के जरूरी छलै कन, जे कनारि कोना बनाबे के छलै खेत के, जे हमरो कोदारि लाबे के जाइ छलै। ओकरा पास है कन। केकरा पास? मामापुर वाली नहीं है? हाँ। तेकरे पास है कन। खुरपी? हाँ, कोदारि ओ नहीं के है कन, कोदारि बुझियौ आ खुरपी। ओकरा पास छै? हाँ। तऽ देर कोन बात के, हमरा काल्हि खोब के कुछ कोई सामान तऽ सब। चल न, हमहूँ कोदारि मांगि लेबै। आ हमहूँ खुरपी मांगि लेबै। चलू। नहि? दुनू गोटा साथे तऽ। लेकिन जे बात है, लड़ाकू बड है यौ। की ओकरा से करबै? कुछ मांग तो डर लगे है, बुझत। से तऽ है। एके जगह रहे है, केना झगड़ा कर कर ले ही के आँय? आ झगड़ा कर के की होतै? आ एक दूसरे के उल्हन पड़तर देखै छी केना केना कहतै, तू एना करै छह तऽ तू ओना जब करै छह, तू एक ओना- रहे है त पेट में पेट, कोई ओकर बात नहीं जाने, कोई ओकर बात जाने है, दुनू के पेट एके रहे है। आ जा झगड़ा होय है कि उठरा उठी कर दी है। लेकिन एना नहीं करे के चाही के झगड़ा लड़ाई अपना जगह है, लेकिन दोस्ती महिमा अपना जगह है। कोनो बात सिगरेट सिगरेट न होइ छै यौ। उहे ना कहै केना छी। कहै छलै, ओहि छोरा से तू मिलै छलै ओतऽ राति में, हे तो ओकरा से चोरी मंगबाबै छलै, हे तोरा अपन सिया से my गे, लाज वाला बात है। खैर, चलू, की करबै, अपना खैर, अपना में अपना कुछो करो। दुनू के समझावे बुझावे के छलै, समझा बुझा। अच्छा, ठीक छै। चलू ना। चलू ओकरे घरे नै। चलू, हाँ। मांग अबै छी, चलू तऽ। चल। तीन आयल भैयारी, तीन आयल। चलू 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 चलू, अहाँ चलू, हाँ। ये बहिन कते सुंदर लगलै दुनू गोरा साथे खाइ छी। बढ़ाओ बढ़ाओ। आलू कोबी के तरकारी तऽ हम बड़ा नीक बना छियै। बड़ा टेस्टी खाना है ये। कहली एना ही सब दिन चला कर खाइ ला। जे भेल नहीं खाय, भेल नहीं भेल। खा रहल छै दुनू दोस्तिनी बतिया बतिया के। ओ बतिया बतिया के खूब खाओ। हमहूँ देखै छियै दुनू भाई आरी एकदम खेल रहल छी लूडो छाकरी। हाँ, चलू चलू। की भैया, ए, साँझ में दारू मंगाबै छियै, बुझलह? हाँ। आ दुनू भाई बैठ के पियब। हम जीतबै तऽ हम मंगेबो, नहि तऽ तोरा मंगबऽ पड़तौ। हाँ यौ, जीतू ना तऽ जीतू। काली की ये दस्तीली हाँ। मछली मंगावे काल भोरे पहर खा ले तू हमरे हिया। आइ नहि मंगाब, अहाँ काल्हि मंगाब, आइ हम मंगा लै छी के। हाँ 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 हाँ, पाँच पाँच पाँच। बड़ा नीक लागे खाय में। हे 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 हे। तीन। अरे वाह, पिठिया का बात। वाली। हाँ। ये दैया के दैया। बुझियौ। ये देखियौ, ये ओहि दिन कते घोटा झोटौल करै छलै आँय। कहै छलै तू एना एना करबै छ, तू ओना करबै छ, तू रंडी छ, तू छिनार छ, तू एना करै छ। आ से देखियो दुनू एके थारी में बैस के खा रहल थारी में खाइ छै। देखियौ आ दुनू मर्दाना के बाप देखियौ रे बाप, मजा आबै छै जे बात है लोग। दुनू एके साथे लूडो खेल रहले। बाप रे बा, इहे कहे दुनिया जमाना हैं। देखियो एकरा दुनू के झगड़ा, अपना दुनू बस, अपना दुनू बैर भऽ गेली, बैर भऽ गेलै, दुश्मनी मोल लऽ लिया। बड्ड दुनू मीठ है। देखियो एक भऽ गेलै। बड मीठ है, बाप रे, बड़ा नीक। मामा खाली ए बड़ नीक, बड़ नीक। बाप रे बाप, देखियो ओहि दिन कनिका पुआर खातिर कते उठा बजरा केलकै, उठा बजरा केलकै। अखनी दुनू के देखियो सौती नहीं तऽ मिल के खाइ है। आइ हैं? झगड़ा केकरा घर में नहीं होई है? आइ केकरा घर में नहीं होई है? सस्ती ओहि दिन में किया ना सोचलियै? रे छोड़ा रे। ओहि दिन में किया ना सोचलियै? उठा बजरा कर छल पंचायती करे ला तू ये हाँ। देखियो, देखियो बात करे छा तू। ये चलते कहै कि श्यामो के अरे झगड़ा तू सब चाहे छी कि हमेशा हम दुनू गोटा झगड़े लड़ाई करैत रही? हाँ, वएह चाहै। दुश्मनी केने रही। तब ने चुटकी लेवे ला आइले है दुनू, देखै नै छियै? हम सब उ नहि चाहै छी कि अहाँ सब लड़िते रहू। हम सब ई कहै छी कि एके जगह रहै छी तऽ एके जगह झगड़ा किया करै छी? तऽ? किया उकटा उकटी आ करै जब छी? झगड़ा करै छी तऽ मेल किया करै मेल छी? किया करै छी? जहाँ पर चार गो पतिल्ला रहै तहाँ पर ठनकबे धन मनेबे करै छै। ये दोस्ती नहि बुझलियै। हमरा दुनू के दुनू मिलके गरिया देली ना। तऽ? आ ओकरा दुनू बिसर छियै बाजिए के? तऽ ऊ कहै दोगला कुट, दोगला कुट। अरे एकरा झगड़ा बिसर लड़ाई बाजी में ना गुस्सा इहे पता सब नहीं करै छै। बुझि देलियै। इहे सब करैत रहै कथी इएह सब दुनू श्याम। मिलान छै तऽ तोरा क्या भेल? अरे हमरा किया जलन? हाँ, तऽ कथी ला? जे भेलै से भेलै, आब ओहि बात के बिसरि जाबै। बेशरम छी अहाँ सब, निर्लज्ज छी, पतित छी। और अहाँ सबके चक्कर में हम सब गरी गारि सुनै छी। दया के ए कान पकड़ै छी आइ से, कसम से कहै छी, कान पकड़ै छी जे आइ से एकरा दुनू के झगड़ा में हाँ, तऽ कान मर्डर किया पकड़लू, नहि कऽ दोगला देब कुट्टी बिसरै वाला छी। काज नहि करब। एकरा दुनू के झगड़ा में नहि केकरो बुझलियै। झगड़ा में नहि जाय। मेल जे देख लेलकै या ताहि दुआरे करे जा फटल। आइए दालि होइ छै। एहन कोनो बात नहि, हम सब चाहै छी, हे भगवान, हाँ। एक दिन कर देने ना, सब दिन अहिना रही मेल एकरा सबके। हाँ, हाँ, कहलक और कोदारि बढ़िया। लए आयल छलै, खुरपी लए आयल छलै, देबै कनी। कोदारि कहाँ छौ? लऽ गेलै गर घुसका मंगा के। लऽ गेलै बौआ खुरपी है? खुरपियो नहि है। चलू ये बौआ, चलू। जा, जा, एकरा सबके तऽ मेल मिलाप रहू, लड़ाई झगड़ा कथी ला कर? हमरा सब कोन टेंशन? कह चल। तऽ बुझ, आइ केहन निर्लज देखली सब्सक्राइबर बाबू अपने सब आ केहन केहन लोक होइ छै। गाँव घर में रहै छै एके जगह आ झगड़ा लड़ाई मारि पिटा पिटी सब करि लै छै। कहियो तऽ और ओहन में अगर दोसर कोई बीच में जाइ है तऽ उ दुनू कात से गारि सुन लै है। देखबे तऽ केलियै हमरा सबके। ताहि दुआरे कहै केकरो झगड़ा लड़ाई में हर हमेशा नहि जायल करू, कियाकि जे झगड़ा है से रहै है एके जगह आ बीच में जाय वाला बदनाम भऽ जाइ है। आँय देखबे तऽ केलियै। और बनाइतो भी झगड़ा लड़ाई तऽ करबो के नहि चाही, कियाकि एक जगह रहै छी तऽ मेल मिलाप से रहू और एक दूसरे के सुख दुख में साथ दियौ। लड़ै के कोन बात छै? ताहि दुआरे एकरा सब जकाँ गलती नहि करब, झगड़ा लड़ाई करबे नहि करब आ करै छी तऽ एहन उकटा पैची नहि करब। अगर केकरो होइत रहत तऽ बीच में कहियो नहि जायब, नहि तऽ बदनाम भऽ जायब, गारि बात सेहो सुनि लेब।